रे बड़ा नीक लगै छौ तोहर बुलकी जान तो हमर छै प्राण तो हमर छै तोरा बिन हम किछु नहि ख्वाब तो हमर छै। ए बड़ मगन में छियै। ये हे मगन में हाथ में जते काल ई रहतै भरि जिंदगी मगन में रहबै। ये रुकू ने अहाँ अहाँ मांगि के लिअ ने अहाँ मांगि जा मांगि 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 के लिअ ने जा जा- सुनू ने सुनू ने सुनू ने। अहाँ पहिले सुनू ने बात। नहि अहाँ सुनू ने, कमाएब अहाँ धरबै हम तब घरमे लक्ष्मी महारानीके वास रहत। बात बुझलियै? हँ अहाँके किछु चाही तऽ बोलू। मतलब हमरा किछु चाही तऽ हँ निमन है कहली है। हँ एहिमे से हमरा 16 लाख दू तऽ है। 500 रुपया पॉकेट खर्चा। 500 रुपया पॉकेट खर्चा बस। केना करै छी? राखू हमरा मोबाइल में राखू। हँ से कहियौ ने। आह, कहली की कहू ने। बहुते दिन भऽ गेलै बाजार हाट गेला, एक दिन चलती जरे तऽ नहि हेतै। जरे कैला जायब? हम असगर जाइ छी, अहाँ घरमे रहू, पड़ल रहू आरामसँ, खोरे मंगला पड़ल रह। नहि नहि हम अपना लए कहलियै, एना नहि ताकू। नहि ढोआके बड़ जरूरी छलै। हाँ तऽ ठीक छै ने, ओनाहिते नहि कहबी छै न बाप बड़ा न भैया, the whole thing is that भैया सबसे बड़ा रुपैया। केना बजै छी अहाँ? कैले लऽ लेलियै तऽ पीट लेलियै ला ना अहाँ पर हम तम से आयब। भूख लागल है? हाँ, भूख लागल है। चलू खाइ छी। ठीक छै चलो। चलू ने हम धऽ कऽ अबै छी। हाँ बेटा देखी 5 साल भऽ गेलो तोरा विदेश गेला, बियाहो दान कऽ देलियो तऽ चलि गेलै, तऽ ढौआ कौड़ी पठेबी तब ने हम ककरो मेंटेन करबौ। कोन ढौआ कौड़ी के बात करै छै तो आँय? आ कमाइ जे छी विदेश में से? कमाइ छी तऽ हम खाइ छी ना। तोरा हम पहिने कहने रहियौ कि हम बियाह करबो तऽ विदेश नहि जबो, तऽ केना पठेले हमरा तो? एकटा तोही टा विदेश गेली हँ, आरो लोक नहि गेले हँ संसार में विदेश? तो संसार जी के आदमी हम नहीं छी ना। एकटा कनिया के जे घर में रखने छे तो ओकरा चूड़ी रे लहठी रे कपड़ा रे लत्ता रे खेनाइ रे पिनाइ रे हम कतऽ से पुरेबे कहतऽ हमरा? से तू जान बाबू जानतो। आ बहिन के कथी करियो हम? तू जानबी ना। मम्मी तू तो हेलो। हाँ हेलो। आये हमर एको रति ना अहाँके याद अबी अब? केहन याद? बियाह केने छी तेहन याद। हम अहाँ से बियाह कैली, हम चलि अयली, हम कई दिन रहल छी ओहिठाम। तऽ हम अहाँके पठा देली से कहि चलि गेली। हमरा मन नहीं रह जाए के, अहीं कही कि जाउ ना जाउ ना। हमरा पर अहाँके एको रति माया नहीं लगी हबा। से तऽ हम देखली अहाँके कते माया हमरा पर हबा से। हाँ अहाँ वही देखऽ पड़ै छै, ताहि पर अहाँके माया हमरा पर हबा। जब फर्स्टे दिन अहाँ अयली ओहि राति कथी कहली हमरा? कथी कहली अहाँके? कि अहाँ हमरा कमा के खियाबऽ सकबै, हमर सपना पूरा करऽ सकबै? तऽ हम कहली कि नहि करऽ सकबै। तऽ अहाँ कथी कहली कि माय कहिए विदेश जाउ विदेश जाउ अहाँ। तऽ पहिनहि जब अहाँ विदेश हमरा पठा देली तब माया कथी के आब? अने कि ओहि लड़की तड़की पटा के रखने छी अहाँ? से तऽ हमही जानै छी ना। हमरा ओने शंका बुझाय, अहाँ नहि फोन करै छी तऽ। देखू आइ के बाद हमरा फोन तोन नहि करब। यौ सुनू ना, यहाँ सुनू ना, गोर लग। की भेल कनिया? हाँ की भेल कह न हमरा। हे ई बूढ़ माय के बड़ चिंता छै, तहु काने के बात करब कि मुंह से बात करब? मम्मी आपको यहाँ के बेटा नहीं है भी बनू। दरखाने नहीं हेतै ओकरा कहला से? हमरा नहीं विश्वास होइए आप ओकरा पर, लेकिन माय खाय लगी दे ना। हम की दिए एकरा खाय ल? अब टोला समाज में हमरा चलैत लाज लगे, एकटा घर में 2 बेर 3 बेर मांगि के आनि लेने छी, हम की करब कनिया कह न बूढ़ भ के आब? माय घर में कत्तू नहीं तो हम कथी यहाँ के बना के दू खाय लागी? ओ तोहर दोष नहीं छ कनिया, हमर नसीब के दोष छ। कि हम घर में बियाह भ गेल से हमरो दिन रात दुख रहबे करिए के। गे माय एगो बात कहिया? कह न कथी कहमे? दीदी के फोन लगाबे ना हमरा। कथी ला फोन लगाबियो दीदी के? दीदी अपनी सबके समस्या दूर कर देबे। हाँ से तऽ करते। ए कनिया। हाँ मम्मी। लगाबऽ तऽ कनि बौआ के फोन। हँ बौआ, हँ ठीक छियौ हम अखन। हँ बात ने सुनै छियौ। देखी ने बौआके गेला 4 साल भऽ गेलै हँ, 4 सालमे 4 आना रुपैआ नहि पठेलकै हँ ओ हमरा। अपन घरके बेटी तऽ रहबे ने करतै, दोसर घरके बेटी जे अनने छियै भुखले मारबै, ओ रहतै? केहन बात बजै छै माँ, एहन दिन चलि एलौ, कथू न खाइ पियला घरमे गे। हमर भाय ओहन न हबे, अभी नीक से काम धंधा नहि होइत होती गे। अच्छा तू कैला चिंता लै छै, तोहर बेटी हौ ना, जमाई हौ ना। एकटा बात कहै छियौ गे बौआ, मेहमानके कहि कऽ कनि हमरा ढौआ कौड़ी पठा देना, हमर घरके अवस्था बहुते खराब छै। हम भेजबै छी तोरा जमाईके सब कथू लऽ कऽ, हमरा क्षेत्रमे तू भूखल मरबे, एहने बात बजै छै। धर ये सुनै छी। कथी कहलको माय गे? कहलको हँ जीजाके पठा दै छै। हम कहलहुँ ना दीदी बहुते अच्छा हो। से तऽ छै अच्छा, ल कनिया राखो। एते दिन तऽ केना कटतै से हमरा आश्चर्य लगैया। ये कखन से आवाज दै छी, नहि सुनै छियै? की भेल? कथी लए घरमे माथ अहाँ तऽ सदिखन रहै छी मोबाइलेमे पैसल। की भेल कहू ने? माय छलियै फोन कयने, एहि महीनामे हमर भाय पाइ कौड़ी नहि भेजलकै यऽ, ओकरा जानी दिक्कत भऽ गेल होतै। माय कहै छै खाउ ला घरमे खर्चा न है, किछु पाइ कौड़ी लऽ कऽ जइयौ ने। धनिक लाल नहि पठबै छै से? ओ पठैती तऽ कहित नहि। बुझै छियै बाहर लोक जाइ तऽ जाइते काम धन्धा नहि भेट जाइ है, समय लगै है ने। एहि 4 सालसँ धनिक लाल बाहर छै, नहि फोन करै छै ठीकसँ, नहि गाम पर अबै छै। हमरा सरोजनीसँ सेहो बात होइत रहैए, ओ कहै छै जे हमरासँ बातो नहि करैए। हमरा तऽ बुझाइए धनिक लाल दोसर कोनो छौड़ीके चक्करमे पड़ि गेल छै। केहन बात सब अहाँ बोली रहै छी, समय सब दिन अनुकूल नहि रहै छै। कते कमल है, कते चीज केलकै, भऽ सकी अखन जिनका समय ओकरा अनुकूल नहि होतै। नहि नहि, धनिक लालके हम बड्ड मानै छलियै, लेकिन ओ छौड़ीके चक्करमे पड़ि गेल। हम जे कहै छी से बुझू। अखन हम एके गो बात बुझै छी, हमरा मायके खेनाइ जरूरी आ पाइ कौड़ीके जरूरत है। चलू चल हम आबै छी। गोर लगै छै माय। खुशी रहू। केना छी? बढ़िआँ छी। हमर बेटी केना छै? ओहो बढ़िआँ छै। कथी भेलैए भेजल? गोर लगै छै जीजा। खुश रहू। निमन छी? हाँ निमन छी। आ गोरकी कहाँ है? गोरकी देखी जीजा एलो। आबै छी। हे मारो। ओ जीजा जी केना छी? बढ़िआँ छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। जाउ ने गाड़ी पर सामान छै लेने। अभी छी देखिए। अथी कहलियै भाइ, रीना किछु कहै छलै? हम मेहमान जमाइयो होइ छै घरके बेटे जकाँ, नुकेबै वाला बात कथी छै? बौआके पठेलियै विदेश कमबै लए, 4 सालमे 4 आना पैसा नहि देलकै। अहाँसँ कथी नुकायब, घरमे खाइयो पर एहिमे कथी बिनाजू? एहिमे राशन पानी के सामान छै, धऽ ले घर। जो घरमे राखा, खाइयो पर घरमे आफत छलै तऽ हमरा इएह कहलक जे दीदीके फोन करी ने, तऽ कहलियै करलियै। अच्छा कोनो बात नहि, देखथुन माय। हँ हमहूँ हिनकर बेटे जकाँ छी। हँ बेटा जकाँ छी ने, हमर बेटे छी अहाँ। ताहि दुआरे कोनो भी विपत्ति होय हमरा कहू ने, हम तऽ गामे पर छी, ककरा लए कमाइ छी हम से कहू ने। हँ से तऽ छी। गामो पर तऽ हम आ रमोल वाली बस, हँ। आओर के है? से तऽ नहि छै कोइ। मसरुआ गेल है से गेले के गेले है के सटले है विदेश में, एना होती घर में तो हम नहीं रहबै। तऽ अहाँ कै लए टेंशन लै छी, हम छी ने हाले माय के ओनाहितो हम अब ते दुख कहलियै। हम नहीं कटबी के। कै लए अहाँके दुख कै लए होत? हम छी ने अहाँके, जखन जाहि चीजके जरूरत पड़े हम छी अहाँ लगी। माय हम नहि छी बेटा घरके? छी की। तहन फेर एना कैला बजै भौजी? ओकरा दर्द छै, पीड़ा छै, बजै छै। अच्छा सासुरमे एलियै तऽ साइड से रोज हाथ से कप चाय कम से कम भऽ जैतै। जा बौआ बना दे चाय जो। नहीं नहीं हम बना दै छी, रुकू। तू रुक ना, ज्यादा न बने तऽ ओ सिखतै ना। माय एकटा बात, चाय बादमे। एहिमे टोटल 50,000 रुपया छै, ठीक छै? कमाइ तऽ छियै बहुत मेहनतसँ, तऽ पैसा सही जगह खर्च कर जेतै। ई पैसा हमरा कथी लए दै छी बौआ? हमरा नहि दऽ, ल कनिया ई पैसा राख, तोही चलबिह घर, राख राख। पैसा अहीं राखू, ठीक छै? अहाँके जखन जे चीजके जरूरत पड़े हमरा अहाँ कहब, ठीक छै? 50,000 छै, ठीक छै? अहाँके कोनो भी तकलीफ हैत अहाँ हमरा कहब, ठीक? गैलू। पूरा 50 से अहाँ गनू ने। तऽ कनिया लऽ जा मेहमानके घरेमे गपशप करियौ, जा जाओ मेहमान घरेमे जाओ। ठीक है। ठीक है मैम। लोक कहै छै बेटी जमाय नहि करै छै, आइ हमर जमाय आबि कऽ ई प्रमाणित कऽ देलकै जमाइयो बेटे होइ छै। अहाँ कै लए टेंशन लै छी? कथू के दिक्कत होत तऽ हम छी ने। केना नहीं टेंशन लिए? अहाँ नहि टेंशन लू ना, अहाँके घरमे कोनो चीजके दिक्कत नहि होत। अहाँ एक बेर हमरा फोन करब, हम दौड़ल आयब। अहाँ कै लए टेंशन लै छी से हमरा कहू। अहाँके एको बाजी हम दिक्कत होबऽ देली कथू लए? नहि ने। आ रमोल वालीके एक बेर अहाँ फोन कऽ देबै जे जीजाके पठा दही, अहाँ लागी हम दौड़ल दौड़ल आयब। अहाँ हाँ ई बात भेलै ने हँसी।